नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। धनुषा में शक्तिशाली बम विस्फोटन में पड़कर एक ही परिवार के बाबू बेटा सहित एक गोटे प्रहरी अधिकृत के समेत मृत्यु और 10 गोटे घायल, 4 गोटे के अवस्था चिंताजनक। बीतल रात महेंद्रनगर में भेल शक्तिशाली बम विस्फोटन में पड़कर 3 गोटे के मृत्यु भेल। घटना के लकर रघुवीर महासेठ पीड़ित परिवार से भेंटघाट केलनि। गरीबी के कारण इलाज खर्च बुझाब नहीं सकला से अस्पताल में रोकल गेल एक सुतकेरी महिला के नवजात बेटी कुपोषण के शिकार। अफगानिस्तानक पूर्वी क्षेत्र में पड़े वाला धाजनी प्रांत में भेल घटना में पड़कर 23 सुरक्षाकर्मी के मृत्यु। आ सप्तरी के विभिन्न विद्यालय के बाल बालिका के सहभागी भ रहल 5 महीना लंबा ग्रासरूट फुटबॉल कार्यक्रम संपन्न। आप समाचार विस्तार से। शुक्र दिन रात में टिप टिप पानी पड़ रहा समय मध्यरात में भेल शक्तिशाली बम विस्फोटन में पड़कर एक ही परिवार के बाबू बेटा सहित एक गोटे प्रहरी अधिकृत के समेत मृत्यु भेल अछि और 10 गोटे घायल भेल आ जाहि में 4 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। धनुषाक क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 महेंद्रनगर बाजार में शुक्र दिन मध्यरात में 46 वर्षक राजेश शाह के घर में रखने बम विस्फोट भेला से राजेश आ हुनक बेटा 24 वर्षक आनंद शाह के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। विस्फोटन में पेड़ इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर के प्रहरी इंचार्ज इंस्पेक्टर अमीर कुमार दहाल के सेहो इलाजक लेल अस्पताल ल जाइत काल रास्ता में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। हुनका रेफर धरान कयल गेल छल। धनार पहुँचैत पहुँचैत काल हुनक मृत्यु भेल बताओल गेल अछि। विस्फोटन में पेड़ राजेश शाह के छोटका बेटा 14 वर्षक प्रकाश शाह, बेटी 22 वर्षक निकी कुमारी शाह आ बाबू 73 वर्षक भिखारी शाह घायल भेल अछि। तेना प्रहरी जवान रिजनाथ कुमार महतो समेत घायल भेल अछि। घायल सभक प्रादेशिक अस्पताल जनकपुर में प्राथमिक इलाज के बाद और इलाज के लेल धरान पठाओल गेल अछि। शुक्र दिन रात में करीब 12 बजे राजेश शाह के नवनिर्मित घर के बाहर के लोहा के गेट में बम लटकाओल गेल छल। राजेश के कनिया शौच करबाक लेल उठल समय गेट में किछु लटकल देखल गेल आ तकरा बाद ओ अपन श्रीमान के ओ बात जानकारी करौने छलनि। हुनक अनुसार राजेश बम लटकल अवस्था में गेट खोलि कऽ नया घर में सुति रहल बेटा बेटी सबके बाहर निकालि कऽ सुरक्षित स्थान में पहुँचौने छल आ बम लटकल बात पुलिस के खबर केने छल। खबर पौने संगे इंस्पेक्टर अमीर के नेतृत्व में प्रहरी टोली घटनास्थल पहुंच गेल छलनि। गेट में लटकल झोरा में बम अछि कि नहि अछि से यकीन करऽ लेल इंस्पेक्टर दहाल छू कऽ देखऽ चाहला से वही समय विस्फोट भेल। घटनास्थल पहुंचल एक गोटे प्रहरी बतौलनि अछि। विस्फोटन में पड़ि कऽ आगा रहल राजेश शाह, हुनक बेटा आनंद शाह आ इंस्पेक्टर अमीर कुमार दहाल गंभीर घायल भऽ गेल छलनि। हुनका सबके पाछू रहल प्रहरी जवान रिजनाथ महतो, शाह के दोसर बेटा प्रकाश, बेटी अंजलि आ बाबू भिखारी शाह सेहो गंभीर घायल भेल अछि। सब घायल के इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल पठौने में राजेश आनंद के पहले ही मृत्यु भ चुकल छल आ इलाज के क्रम में इंस्पेक्टर दहाल के शनि दिन भिनसर 6:50 में मृत्यु भेल। प्रहरी नायब उपरीक्षक रामेश्वर कार्की जानकारी देलनि। मृतक दवाई व्यवसायी शाह विभिन्न ठाम में रकम ब्याज में लगौने छल आ ताहू के कारण से समेत विभिन्न बहाना में हुनक हत्या के योजना बनाओल गेल होबय सकबाक अनुमान कयल जा रहल अछि। प्रहरी नायब उपरीक्षक कार्की बम के रखलक आ किया रखलक से एखनो यकीन होबय नहि सकल धारणा रखलनि अछि। घटनाक विषय में अनुसंधान शुरू कयल गेल ओ जनतब देलनि अछि। मृतक शाह के कनिया शंकास्पद वस्तु रहल खबर केला संगे शाह अपना घर के सब सदस्य सबके सुरक्षित स्थान में पहुंचा कऽ प्रहरी कार्यालय में पहुंच कऽ अपने सब पुलिस के खबर केने छल। पुलिस के पहुंच सेहो घटनास्थल में भ गेल छल, मुदा बिना अनुसंधान प्राविधिक टोली के पहुंच में शंकास्पद वस्तु बम नहीं रहल। मृतक प्रहरी निरीक्षक अमीर के अड़ान आ कहब के बाद मृतक आ घायल सब समीप पहुंचला के बाद बम विस्फोट भेल बताओल गेल अछि। मृतक शाह के बाबू भिखारी शाह के अनुसार प्रहरी निरीक्षक दहाल किछु नहीं छै कहि कऽ कहला पर निर्धक भऽ कऽ सब केओ शंकास्पद वस्तु के नजदीक पहुंचल बताओल गेल अछि। पुलिस के गाड़ी पर गेलियो, पुलिस उधर देखल के गाड़ी एक बार ओकरा अप डाउन भेलै, 4 गो पुलिस वही जगह रहै। तकर बाद हमरा सबके फोन कलकै, हम सब गेली। ओहि जगह इंस्पेक्टर साहब खड़ा रहते, कहने कोनो बात है पुरान तुरान कुकर तुकर होते फलना चिलना के कर सब जब से ना आए ना बम है बस जाते एक बार आवाज। पुलिस के दलजबाजी आ गैर जिम्मेवारपूर्ण व्यवहार घटना में मानवीय क्षति पहुँचौने स्थानीयवासी सबके कहब छलनि। यद्यपि नायब प्रहरी उपरीक्षक कार्की के तर्क फरक अछि। ओ प्रहरी आ सर्वसाधारण 4 मीटर दूरे रहल अवस्था में बम विस्फोट भऽ गेल दावी करै छथि। अपरिचित व्यक्तिहरूले चाहिँ तत्काल त्यो बेलामा बम प्लान्ट गरेर राखेको र उहाँले चाहिँ पछि प्रहरीलाई आफै इलाका प्रहरी कार्यालय महेन्द्रनगरमा पुगेर खबर गर्नुभएको थियो। खबर गरेपछि प्रहरी टोली परिचालन भयो। परिचालन भएपछि त्यसमा पछि इन्सपेक्टर साहब अमिर कुमार दाहाल पनि घटनास्थलमा पुग्नु। घटनास्थलमा पुगेपछि उहाँ घटनास्थलमा पुग्दा नपुग्दै मेरै डिस्टेन्समै त्यो बम विस्फोट भयो। बम विस्फोट भएपछि त्यहाँ घाइते हुनुभएको थियो तत्काल चाहिँ 6 जना हाम्रो प्रहरी निरीक्षक अमिर कुमार दाहाल, प्रहरी जमा रिजनाथ कुमार महतो अनि अर्को चाहिँ राजेश शाह घरबेटी, उहाँको छोरा आनन्द शाह अनि प्रकाश शाह र छोरी अञ्जली शाह घाइते हुनुभएको थियो। अनि तत्काल उपचारमा ल्याउने क्रममा चाहिँ राजेश शाह र आनन्द शाहको चाहिँ यो प्रादेशिक अस्पतालमा चाहिँ मृत्यु भयो र अन्य 4 जनालाई चाहिँ राति नै हामी सबै टोली लगायतले धरान बिपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान। घटना के बाद शनिदिन भिन्सर प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कलेल के आह्वान में जिला सुरक्षा परिषद के बैसार समेत बैसल छल। बैसार में नया प्रहरी उपरीक्षक रामेश्वर कार्की घटनाक विवरण के ब्रीफिंग करैत शंकास्पद व्यक्ति सबके सेहो पहिचान भ चुकल आ खोजी काज भ रहल ब्रीफिंग केने छलनि। कारबाहीको दायरामा ल्याउनुलाई त्यो आपराधिक क्रियाकलापमा संलग्न व्यक्तिहरूलाई कारबाहीको दायरामा ल्याउन लगायतका यो घटनाको विश्लेषण गर्न चाहिँ अहिले हाम्रो बैठक बसेको सिडी साहब प्रमुख जिल्ला अधिकारीज्यूको अध्यक्षतामा बैठक बसेका छौँ र यो चाहिँ घटनामा संलग्न व्यक्तिहरूको पहिचान भइसकेको छ र यसलाई कारबाहीको दायरामा ल्याउनको लागि चाहिँ हामी यो बैठक बसिरहेछौँ। एम्हर घटना में संलग्न रहल आशंका में प्रहरी विप्लव माओवादी के एक गोटे कार्यकर्ता सहित 3 गोटे के पकड़ाव केने अछि, जाहिमे एक गोटे पुरुष आ 2 गोटे महिला रहल अछि। राम शोभित गोहा पुरुष पकड़ाव पड़ल अछि तऽ 2 गोटे महराथर के महिला पकड़ाव पड़ल बताओल गेल अछि। धनुषा के क्षीरेश्वरनाथ नगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित राजेश शाह के घर के गेट में बम लटकाओल गेल व्यक्ति नेत्र विक्रमचंद विप्लव समूह में आबद्ध भेल व्यक्ति संलग्न होबय सकबाक प्रहरी आशंका कर रहल अछि आ वही किसिम से अनुसंधान शुरू केने बताओल गेल अछि। वही आशंका में महेंद्रनगर घर भेल तथा विप्लव समूह में आबद्ध रहल एक गोटे व्यक्ति के पकड़ के जिला प्रहरी कार्यालय धनुषा में लाओल गेल बताओल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा प्रहरी स्रोत के अनुसार मृतक राजेश ब्याज में रुपया पैसा लगानी समेत करैत छल, जाहिमे से विप्लव समूह में लागल व्यक्ति सब सेहो हुनक ऋणी भेल होबय सकबाक अनुमान पुलिस के अछि। धनुषाक क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 महेंद्रनगर में शुक्र दिन मध्यराति में भेल विस्फोटन में स्थानीय 46 वर्षक राजेश शाह, हुनक बेटा आनंद शाह आ एहि घटना स्थल में गंभीर घायल भेल प्रहरी निरीक्षक अमीर कुमार दाहाल के सेहो मृत्यु भऽ गेल। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। काल्हि राति में खास कऽ कऽ धनुषा के महेंद्रनगर में वार्ड नंबर 5 में अपने के एगो बहुत दुखद घटना घटलै। एगो घर में बम के विस्फोट भेला के कारण से अपने के खास कऽ कऽ एतऽ महेंद्रनगर के जे डॉक्टर छलखिन राजेश शाह, हुनका घर में एगो आशंका भेलै जे बैग में एगो बम छै चाहे किछु छै, से हुनका आशंका भेलै राति के 11 बजे। तऽ ओ अपने के पूरे परिवार सबके लऽ कऽ आ साथमे एतै नजीक के जे प्रहरी थाना छै ओहिमे जाकऽ जानकारी करेलखिन। तऽ इंस्पेक्टर साहब खुद आबि कऽ अपने के हुनका संगमे हुनकर प्रहरी सब सेहो रहनि, आबि कऽ चेक कऽ कऽ कहलखिन जे अहाँ सब कोनो आशंका के बात नहीं छै, जे किसिमसँ समाजसँ बात आबि रहल छै से बात बताबि रहल छै। तऽ ताहिके बादमे अपनेके चेक तेक भेलै, उएह चेक तेकके क्रममे अपनेके बम करीब 12 बजे रातिमे अपनेके बम ब्लास्ट भऽ गेलै। तऽ बम ब्लास्टमे अपनेके खास कऽ कऽ जे राजेश शाह जी छलखिन से, तकर बादमे हुनकर एकटा बेटा जे छलखिन से सेहो अपनेके ओहिमे 2 आदमीके मृत्यु भऽ गेलै। इंस्पेक्टर साहबके सेहो लगायत अन्य व्यक्ति सब जे छलखिन सेहो सब गंभीर घायल भेल छै। जे चारू भर कते आदमी एतऽके स्थानीय समाज सब कोन तरहे अपनेके आबि कऽ ई अपन जे एगो संवेदना छै मनमे आदमीके से अपनेके ओहिमे जे छै से सहभागी होबऽला, एकटा सद्भाव प्रकट करऽला जे अपना सबके होइ छै सिम्पैथी, से सिम्पैथी अपनेके कते आदमीके छै। एतऽ देख सकै छी खास कऽ कऽ अखन हमसब आँगनमे छी जे ई राजेश शाह जी के घर में खास कऽ कऽ ई जे विस्फोट भेलाके बादमे कोन तरह ई खून सबके अपन लपटा सब आँगनमे अखन धरि छै है। प्रहरी सब सेहो एतऽ पूरा जे छै से चारू भरसँ अपनेके अखन धरि अपनेके सुरक्षा निकायके सब सेहो अपनेके एहिठाम रातिएसँ एतऽ कवर कऽ रहल छथिन, कथी कयल जाय अनुसंधानमे पूरे लागल छथिन। तहिना अपनेके हमसब भीतर जायब खास कऽ कऽ ई एहि जगह पर अपनेके प्रभाव पड़ल छै। एतऽ जे देख सकै छी खास कऽ कऽ जे ई प्रभाव जे पड़ल छै अपनेके से कोन तरहे ई लोहाके अपनेके जे गेट होइए ताहिके सेहो फाड़ि कऽ आदमी सब जे एगो पड़ोसी सेहो घायते भऽ गेल छथिन से ओसब बाहर छलखिन से एहिके नीचा दने जे फाड़ि कऽ गेल छै ओहि प्रभावसँ ओसब सेहो घायते भऽ गेल। बम विस्फोटके कारण अपनेके देख सकै छी ई सब सेहो खपरा सब सेहो अपनेके उड़ि गेल छै चारू भर जतऽ ततऽ अपनेके ई सब ऊपर असारा सब पर सेहो देखै छी टुकड़ा टुकड़ी सब जतऽ ततऽ अपनेके फैलल छै। ई शक्तिशाली एगो बमके प्रभाव भऽ सके। तहिना इम्हर सेहो चकनाचूर भेल नजर आबि रहल देख सकै छी। ओ तऽ भीतरके गेट छलै, अखन हमसब बाहरके गेटके बाहर चलि आयल छी। जतऽ देख सकै छी अखनो खून कोन तरहे राति पानि सेहो पड़ल रहै ताहिसँ सेहो अनुसंधान लगाइत विभिन्न काममे एगो रोकावट किसिमके आयल रहै। पानिमे देखै छी अखने खून अखन धरि अपनेके मिसाल घर लग खून जतऽ ततऽ अखनो आँगनमे चारू भर जे छै से अपनेके जहिनाके तहिना छै। पप्पा जे छलखिन डॉक्टर साहबके भिखारी शाह उनकर अपने के जे ओढ़ना खून से कोन तरह लथपथ अखनो आंगन में धयल। राजेश जी लगायत हुनकर लड़का सबके अखन पोस्टमार्टम के लेल राखल गेल छै जनकपुर अंचल अस्पताल में। खास कऽ कऽ राति के 11 बजे जे डॉक्टर साहब छलखिन राजेश शाह जी के जहन जे एहि चीजके बारेमे शंका लगलाके बाद ई 6 जना हुनका परिवार में छलखिन से सब आदमीके लऽ कऽ ओ एहिठाम चलि गेलखिन। प्रहरी सबसँ इंस्पेक्टर साहब संगे हुनकर आदमी सब संगे आबि कऽ सब चीज होइत रहै। तही समयमे 1 घंटा बादमे ई बम अपनेके विस्फोट भेलै। कहल जाइ छै जे एगो बैगमे बैग टाँगल छलै तऽ हुनका सबके आशंका भेलै। अमीर दहाल नाम छलनि इंस्पेक्टर साहबके जे अपनेके महेंद्रनगर थानासँ आयल छलखिन। उनको आइ भिनसरमे धरान लऽ जायके क्रममे जानकारी अनुसार हुनकर सेहो निधन भऽ गेलनि। अपनेके एतऽ के आदमी सबसँ जे जानकार आदमी सब छथिन ओ सब कनि कनि एहिके बारेमे सर केना भेलै घटना, कथी भेलै एक्जैक्टली? अब 11 से 12 बजे बीचके घटना छै। आब हम सबैलाके वासी छी, हमर बहिन भेली सबसँ छोटकी, तऽ हमसब इन्फॉर्मेशनमे अयलियै तऽ अपनेके ओ की कहै छै पहिले हॉस्पिटले चलि गेलियै तऽ देखलियै राजेशके बाबूके पड़ल। हमर छोटकी बहिन है तकरो छर्रा लागल छै जाँघमे, वा ओहि लए छै जेठकी भगिनी हमर, तऽ ओकरा दबाइ उबाइ करा कऽ ओकरा तऽ पठेलियै तऽ घरे कहलियै जो सामान्य घायते भेलै। आ राजेशके बाबू खूनसँ लथपथ छै, पड़ल छै हॉस्पिटलमे। आ हुनकर लड़का आरो प्रहरी आरो सब जे सब घायते छलै गम्भीर घायते तकरा सबके बुझाइए धरान लऽ गेल, बुझलियै, हाँ धरान चलि गेल। ताहिमे राजेश जीके लड़का छोटका ओहो एकदम गम्भीर घायते आ हुनकर बेटी छोटकी पूरा सीरियसे घायते, तऽ ओकरो सबके धरान लगल छै। आ राजेश जी आ हुनकर लड़का तऽ ओहि लए डेथे भऽ गेल तऽ ओकरा पोस्टमार्टममे रखले छै भीतर। ओ बम रहै टाँगि देलै ओहिमे की कतऽ ओहि गेटमे, वहाँ देखियौ ने गेटमे जाकऽ, हाँ वही भेलै। ई सब रहै चलि गेल, सब चलि गेल रहै। तहाँ से प्रशासन की गेल बोला के लेल नहीं कुछो, बोले चलू चलू, आ तब जाके ना भेलै। इंस्पेक्टरे साहब सबके लऽ कऽ आयल, सबके वएह लऽ कऽ आयल रहलै, पूरा परिवार सब रहे, भाई गेल रहे सब रहे, पहिलका घर में चलि गेल पहिले एगो ओहिठाम से आगा तकर बाद ना भेलै। अखनो बेहोश छै हुनकर राजेश के पत्नी हमर बहिन छै, एगो बच्चा छै, बच्चा ओ सब बेहोश नहीं बाज सकै, हाँ ओ तऽ देख सकै। पहिले तऽ हमर बौआ जे छै सब अपना के हमरा लग दऽ देलकै रोड पर चौक पर जी, आ ई गेली थानामे, आ थानामे से जे से पुलिस के गाड़ी पर गेली ओहि पुलिस उधर देखलकै ओकरे गाड़ी एक बेर दू बेर ओकरा अप डाउन भेलै, 4 गो पुलिस वही जगह रहै। तकर बाद हमरा सबके फोन कलकै, हमसब गेली ओहि जगह इंस्पेक्टर साहब खड़ा होते कहनी कोनो बात है पुरान तुरान कुकर तुकर होते फलना चिलना के कर सब जब से ना है ना बम है बस जाइते एक बार आवाज। 1 बजे निकल के चलि गेली, शंखा लगलै चलि गेली। प्रशासन खबर केलकै, प्रशासन मैंने दोकान पर गेलै, कहलकै ठीके छै तपाईँ घरमा अब के छ कसो हेर्नु पर्यो भने के सब अइलै, सबै लाग्यो प्रशासन माने अइलै देखबा केलकै। ओहिमे के छैन के छैन के कहिके ओतने विस्फोट भेलै। विस्फोट राजेश भैयाके वही देहान्त भऽ गेलै, बचबाके भऽ गेलै। खास कऽ कऽ राजेश जीके जे परिवार छथिन से देख सकै छी जे कोन तरहे अखन कुछ कहके अवस्थामे नहि छथिन। एहन दुखवला जे घटना छै देख सकै छी पूरे खास कऽ कऽ समाजके एगो महिला सब हुनका सद्भाव हौसला देबऽ अपनेके एतऽ पूरे आबि गेल छथिन। अब कुछ बाजऽके अवस्था नहि छै। 12:10 पड्क्यो हो। बमको खबर आइसकेपछि इन्सपेक्टर साहबलाई खबर भइसकेपछि आउनु भएको थियो। अब त्यति बेला सबै कुरा डिटेल आइसकेको छैन। अब हिजो राति हामी आएको हो। यहाँ वरिपरिको यसको मेटेरियलहरू हामी टिपिसकेका छौँ, हाम्रो सोको टिमले टिपिसकेका छ, कर्डनिङ गरिसकेका छौँ। पानी परेको कारणले डग युज गर्नुपर्ने एक्सप्लोसिभ डग पनि ल्याएको थियौँ हामी लालगढबाट, 2 प्रदेशको, तर पानी परेको कारणले त्यसलाई युज गर्न सकेनौँ। अनि अहिले चाहिँ त्यो टुक्राहरू मेटेरियलहरू जे हाम्रो पार्ट्सहरू भेटेको छ त्यसको आधारमा हामी अनुसन्धान अगाडि बढाएको छौँ। अन्य हामी अरू अनुसन्धानको विधि सबै भन्न मिल्दैन, तर सबै अन्य उसमा पनि मेन चलिरहेछ हाम्रो। त्यो एक्ज्याक्टली अहिले नै भन्न मिल्दैन। हामी अब अहिलेसम्मको बुझिएको पनि कुकर बम थियो। कुकर बम अलि प्लान गरेरै अब उहाँको केही रेसिपी थियो। अहिले भनेको अब घरमुली नै डेथ भइसकेपछि त्यो सम्बन्धी भन्ने पनि छैन र त्यो क्लु पनि छैन हामीसँग अहिले हामीलाई। तैपनि अन्य डिटेल उहाँको ब्याकग्राउन्डदेखि लिएर अन्य डिटेलहरू थाहा छ, त्यही अनुसार अनुसन्धान टोली हाम्रो यसमा चाहिँ लागेका छौँ। अन्य फर्दर डेभलपमेन्ट ठोस भयो भने हामी सेयर गर्छौँ। ढोकाको यतै हो, झुन्ड्याइरहेको थियो एउटा कपडाको, रातो कपडाको ब्यागमा कुकर चाहिँ झुन्ड्याइरहेको थियो। अब त्यो विस्फोटक भइसक्यो, विस्फोट भइसकेपछि त्यो ढोकालाई छेडेर त्यो घरको वाललाई पनि फोडेर अन्य प्रभाव भनेको उतातिर पनि गएको हो र अर्को इफेक्ट भनेको यतातिर मान्छेलाई पनि भएको हो। ढोकेमा ढोकेको क्लिप हुन्छ नि, त्यो त्यसमै झुन्ड्याएको थियो, तालचामा लागेको थियो, त्यसमै झुन्ड्याएको थियो। कुकर बम खास कऽ प्रहरी सबके जे जानकारी आबि रहल छथिन, जे घटनास्थल पर छलखिन ओ आदमी सबके जानकारी अनुसार एहि गेटमे अपने के एगो झोरामे अपने के कुकर बम जे छै से झुंडियाल छलै। खास कऽ से एहिठाम भेलै, एहिके प्रभाव सब अपने के भीतर सेहो पड़लै। ब्लास्ट भेलाके बादमे भीतर सेहो देखै छी छिड़ियाल, तहिना बाहर देखै छी एगो पड़ोसी सेहो घाइते भेल छथिन। ई जे एगो घाइते भऽ गेल छलखिन, कथी हिनकर मम्मी कथी नाम भेलै अपन? हमर नाम भेलै मोहम्मद शहजाद नदाफ, हमर मम्मीके नाम छै शकीला खातून। ओ से हुनका सेहो चोट पटक घाइते हल्का लागल छै। ओ तऽ बाहरमे छलखिन जी, जे गेट पर जाइते मात्र ओना भऽ गेल छै। ओहिके बम ब्लास्ट भेलै तऽ ओकर प्रभावसँ मतलब बम ब्लास्ट भेलै ओहिके प्रभावसँ कनि खरोच चलि आयल छै। अनुसंधान जे छै से ढलके बरसँ एगो इंस्पेक्टर साहब आबि कऽ एतऽ अनुसंधान आ प्रत्येक चीज चलि रहल छै। अखन एहि घटनामे ई पूरे समाज जे छै से शोकमे डूबल छै। ई एते बड़का घटना, पूरे एगो बड़का भीड़ जमा भऽ गेल छै, एगो संवेदना एगो सिम्पैथी व्यक्त करऽ लए। घटना केना भेलै, कैला केना भेलै आ कोन तरहे मतलब कथी कथी छलै से कोनो रहस्य अखन खुजल नहि छै। एहि सब पर अनुसंधान प्रहरी कइए रहल छै। कैमरा पर्सन आकाश झा के संग राजेश झा राज, अपन टीवी, महेंद्रनगर। नेकपाक नेता एवं प्रतिनिधि सभा सदस्य रघुवीर महासेठ बितललाई धनुषाक क्षुरेश्वरनाथ नगरपालिकाक महेन्द्रनगरमे भेल शक्तिशाली बम विस्फोटनमे पड़िकऽ 3 गोटेके मृत्यु भेल घटनाक पीड़ित परिवार संग भेटघाट कयलनि अछि। घटनास्थल मृतक राजेश शाह के घर पहुँचकर निवर्तमान भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री समेत रहल महासेठ घटनाप्रति दुख व्यक्त करैत मृतक सब प्रति श्रद्धांजलि अर्पण केनाइ के संगे शोकाकुल परिवारजन सब प्रति गंभीर संवेदना आ शोक व्यक्त कयलनि अछि। बीतल राति करीब 12:15 बजे 10 भेल बम विस्फोटन में पड़िकऽ क्षीरेश्वरनाथ नगरपालिका वार्ड नंबर 5 रहनिहार दवाई आ डेयरी व्यवसायी राजेश्वर शाह आ हुनक बेटा आनंद शाह सहित नेपाल प्रहरी के प्रहरी इंस्पेक्टर अमीर कुमार दाहाल के मृत्यु भेल छल। नेता महासेठ के क्षेत्रवासी सेहो रहलासँ एहि घटना के विषय में बूझ आ संवेदना प्रकट कर नेता महासेठ मृतक शाह के घर में पहुँच कऽ शोक व्यक्त कयलनि अछि। महेन्द्रनगरवासी जिल्लावासी दुख छै, नेपाल सरकार सेहो गंभीर भेल छै। ई घटना नेपाल सरकार गंभीर रूपमे लेने है। अहिले सीडीओ साहब अहिले छथि, सीडीओ साहब सब सेहो गंभीर रूपमे लेने छै। एहिके छानबीन जारी छै। कुछ शंकास्पद व्यक्ति सब गिरफ्तारो भेल छै। आब देखियौ, अखन तऽ हम कुछ नहि कहि सकै छी। अब छानबीनके बाद जे रिजल्ट औतै ताहि रिजल्ट अनुसार नेपाल सरकार कार्रवाई करतै, जिला प्रशासन कार्रवाई करतै। महासेठ घटनाक पाछा जे कोई भेल हो तैयो कड़ा से कड़ा कार्रवाई के मांग करैत मृतक परिवार के धैर्य धारण के लेल आग्रह कयलनि अछि। ओ सुरक्षा निकाय संग दोषी के यथाशीघ्र कानून के दायरा में आना माग सेहो केलनि अछि। धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल नेता महासेठ बम विस्फोटन के घटना विषय में जानकारी पौला लगले मृतक परिवार संग भेंटघाट कर एतऽ आयल छथि। गिरफ्तारी एकरा कड़ा से कड़ा सजाय और जे परिवार में घटना घटलै एहि दुखित परिवार के प्रति नेपाल सरकार संवेदनशील भऽ कऽ कोई एउटा विशेष निर्णय करे। नेता महासेठ मृतक परिवार सभक अपूरणीय क्षति भेल बतबैत राहत स्वरूप क्षतिपूर्ति के व्यवस्था मिलाबऽ प्रयास कयल जेबाक प्रतिबद्धता जाहिर केने छलनि। क्षीरेश्वर नाथ नगरपालिका प्रमुख योगेन्द्र पजियार सेहो मृतक शाह आ प्रहरी निरीक्षक दाहाल अति मिलनसार आ शिष्ट व्यक्तित्व रहल स्मरण करैत दोषी के नियंत्रण में लऽ कऽ कड़ा सँ कार्रवाई के दायरा में लाबऽ पुलिस प्रशासन संग माग केलनि अछि। कोनो किसिम के माने रिसीवी होई चाहे कोनो किसिम के लेनदेन होई चाहे कोनो किसिम के माने चंदे के बात होई तो एकरा मानवता के हिसाब से एकरा देखऽ पड़े, लेकिन जे भी कहने है ये बिल्कुल गलत किस्म से क्रियाकलाप कहने है। ओहन के हम घोर भर्तना करै छी और ओहन जे आदमी एहिमे संलग्न है संपूर्ण आदमी के यथाशीघ्र एकरा पकड़ाव कऽ कऽ कार्रवाई करैके लागि हम आह्वान करैत हैं। महासेठ संगे प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज कलेल, जिला समन्वय समिति धनुषाक प्रमुख रामदेव बनरैत यादव सेहो घटनास्थल पहुंचल छलनि। शुक्र दिन राति में करीब 12:15 बजे भेल एहि बम विस्फोटन में प्रहरी के असावधानी के कारण से समेत 3 गोटे के जान गेल पीड़ित परिवार सबके दावी अछि। एम्हर एहि घटनाक विरोध करैत क्षीरेश्वर नाथ उद्योग वाणिज्य संघ दोषी के कार्रवाई के मांग केलक अछि। घटना में संलग्न दोषी के कड़ा से कड़ा कार्रवाई के मांग करैत बम विस्फोटन में घायल भेनिहार सबके स्वास्थ्य लाभ के कामना सेहो प्रेस विज्ञप्ति मार्फत क्षीरेश्वर नाथ उद्योग वाणिज्य संघ केलक अछि। संघ के अध्यक्ष सुरेश शाह घटना के यथाशीघ्र छानबीन कर आ दोषी के कानूनी दायरा में लाबि कऽ कड़ा से कड़ा कार्रवाई कर मांग समेत केलक अछि। एम्हर मृतक राजेश के लड़का आनंद जनकपुर धाम स्थित सिद्धार्थ शिशु सदन स्कूल कक्षा 10 के विद्यार्थी सेहो रहला सँ घटना के शोक में रवि दिन निजी विद्यालय सब बंद करबाक संस्थागत विद्यालय संरक्षण समिति धनुषा निर्णय समेत केलक अछि। मृतक राजेश्वर शाह आ हुनक बेटा आनंद शाह के आइ अंतिम संस्कार कयल गेल अछि। गरीबी के कारण इलाज खर्च बुझाबऽ नहि सकला से अस्पताल में रोकल गेल एकटा सुतकेरी महिला के नवजात बेटी सेहो कुपोषण के शिकार भेल अछि। सुतकेरी करौला से लागल खर्च बुझाबऽ नहि सकला के बाद 14 दिन एम्हर विराटनगर स्थित विराटनगर अस्पताल प्रणाली में रोक कऽ राखऽ के लेल बाध्य सप्तरी के तिलाठी कोइलारी गाउँपालिका 8 के 26 वर्षक ललिता देवी खंगक नवजात बेटी सेहो कुपोषण के शिकार भेल बताओल गेल अछि। घटना विवरण अनुसार विराटनगर स्थित general hospital and trauma care centre में ललिता दूटा बेटी के जन्म देने छल। नवजात जुमलाहा में से एकटा के तत्काल मृत्यु भेल छल। ललिता के अवस्था और खराब बनैत गेला के बाद हुनका और इलाज के लेल विराटनगर अस्पताल प्राली में पहुंचाओल गेल छल। ओहिठाम ललिता नीक भेलो पर इलाज बापत के 3,50,000 रुपया बुझाबऽ नहि सकला से अस्पताल प्रशासन आन नहीं देने ललिता के पति गोपी के कहब अछि। दुध पनि खाइरहेको थिएन अनि मैले औषधि चाहिँ दिएन, अलिअलि गरेर दुध खुवायो अनि अहिले ठिक छ, खाइरहेछ। अनि यसलाई आमाको चाहिँ स्याहार गर्नुपर्छ, आमा त छैन, अब स्याहार कसले गर्छ, त्यही भएर यहाँ लिएर आएको हो। अलिअलि हेल्प मिल्छ भने बच्चा चाहिँ राम्रो भइहाल्छ। दोसर के घर आ खेत में मजदूरी का परिवार के लालन पालन करैत आयल गोपी गांव के साहु महाजन संग कर्जा लऽ कऽ ट्रॉमा सेंटर में सुतकेरी करनाय के संगे लऽ कऽ बेटी के इलाज खर्च सेहो लऽ कऽ 1,74,000 रुपया बुझौलो पर विराटनगर अस्पताल प्रणाली इलाज खर्च बापत मंगने 3,50,000 बुझाबऽ नहि सकला से पत्नी के आनऽ नहि सकल लाचारी व्यक्त केलनि अछि। नेपाल चिकित्सक संघ के नया नेतृत्व के लेल दूटा पैनल खड़ा भेल अछि। आइ कार्य समिति उम्मीदवारी मनोनयन पत्र दर्ता करेबाक अंतिम दिन प्रजातांत्रिक समूह आ प्रगतिशील समूह बनि कऽ नाम दर्ता भेल अछि। आइ प्रजातांत्रिक समूह सँ अध्यक्ष पद में डाक्टर लोचन कार्की उम्मीदवारी देलनि अछि आ प्रगतिशील समूह सँ पुष्पमणि खराल उम्मीदवारी देलनि अछि। निर्वाचन समिति मनोनयन पत्र दर्ता करा 1 बजे धरि के समय देने छल। अध्यक्ष संगे महासचिव में 4 गोटे के उम्मीदवारी पड़ल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल के मनाबऽ हुनक निवास पहुंचल छल, मुदा असफल भेलनि। शुक्र दिन के केंद्रीय कार्य समिति के बैसार बहिष्कार के नेता पौडेल के मनाबऽ देउवा आइ हुनक बोहराटार स्थित निवास पहुंचल छलनि। भेंट में चुनौतीपूर्ण घड़ी में पार्टी एक भऽ कऽ जेनाइ के विकल्प नहि रहल कहैत सब बात मिला कऽ आगा बढ़बाक विषय में बातचीत भेल नेता सब बतौलक अछि। सभापति देउवा के जल्दी में आगा बढ़नाइ सँ नीक संयमतापूर्वक आ उदारतापूर्वक पार्टी के एक बना कऽ आगा बढ़ल जेबाक सुझाव पौडेल देने बताओल गेल अछि। मुदा अंतिम समय धरि हुनका सबके वार्ता निष्कर्ष में पहुंच नहीं सकल बताओल जा रहल अछि। नागरिक उड्डयन प्राधिकरण के महानिर्देशक राजन पोखरेल निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल कोनो हालत में बनत धारणा रखलनि अछि। नेपाल जेहन भूपरिवेष्टित राष्ट्र के लेल अंतर्राष्ट्रीय संपर्क के माध्यम हवाई मार्ग उपयुक्त भेला सँ पूर्ण क्षमता के विमानस्थल आवश्यक रहल कहैत एहन धारणा रखलनि अछि। आई रिपोर्टर्स क्लब में भेल साक्षात्कार कार्यक्रम में महानिर्देशक पोखरेल पूर्ण क्षमता के विमानस्थल निर्माण में कोनो अवरोध नहीं हेबाक समेत धारणा रखने छलनि। साक्षात्कार में तत्कालीन हवाई विभाग के महानिर्देशक एवं पूर्वाधार विज्ञ वीरेंद्र बहादुर देउजा निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल नेपाल के भाग्य आर्थिक उन्नति संग जुड़ल बात रहल धारणा रखने छलनि। शनिदिन 13म संसद सेवा दिवस मनाओल गेल अछि। संघीय संसद भवन नया बानेश्वर में विशेष कार्यक्रम के आयोजना कऽ सेवा दिवस मनाओल गेल अछि। दिवस के अवसर में राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना संघीय सचिवालय के कर्मचारी सबके अपन पौने जिम्मेवारी देश के केंद्र में राखि कऽ काज कर आग्रह कयने छलनि। प्रतिनिधि सभाक उपसभामुख शिवमाया तुम्बाहाम्पे सचिवालय के कर्मचारी सब करबाक ढिलासुस्ती प्रति असंतुष्टि व्यक्त कयने छलनि। संघीय संसद सचिवालय के महासचिव मनोहर प्रसाद भट्टराई संसद सेवा के विशिष्ट सेवाक रूप में विकास कर और देश सभक अभ्यास आ काज कार्यवाही के अध्ययन अनुसंधान कर आवश्यक रहल बतौने छलनि। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब इंटरनेशनल न्यूज। अफगानिस्तानक पूर्वी क्षेत्र में पड़यवला धाजुनी प्रांत में भेल घटना में पड़ि कऽ 23 सुरक्षाकर्मी के मृत्यु भेल अछि। प्रांतीय परिषद के प्रमुख नासिर अहमद फाकवीरी शनिदिन भेल आंतरिक घटना में पड़ि कऽ हुनका सबके मृत्यु भेल जानकारी देलनि अछि। कवारा बाग जिला में रहल एकटा सुरक्षा चौकी में सुति रहल समय अपने सहकर्मी गोली चलौला के बाद हुनका सबके घटनास्थल में मृत्यु भेल बताओल गेल अछि। शनिदिन भिनसर के समय में घटना भेल अधिकारी सब जानकारी देलनि। घटना में पड़ि कऽ दोसर दूटा सुरक्षाकर्मी घायल भेल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। मौसम में आयल खराबी के कारण शनिदिन होबय वाला पोखरा प्रीमियर लीग रवि दिन होबय लागल अछि। शुक्र दिन पानी पड़ला से क्रिकेट मैदान में थाल जमल छल। पानी आ ठंडी बढ़ला के बाद पोखरा प्रीमियर लीग के आयोजक क्वींस इवेंट मैनेजमेंट निर्धारित खेल तालिका एक दिन घुसकौलक अछि। पोखरा में शनिदिन रौद लगला के बाद काठमांडू गोल्डेन्स आ पोखरा पल्टन बीच होबय लागल उद्घाटन खेल रवि दिन होबय लागल जानकारी कराओल गेल अछि। मच्छिन्द्र क्लब शहीद स्मारक ए डिवीजन लीग में विजय शुरुआत केलक अछि। अखिल नेपाल फुटबॉल संघ के सातो बाटो स्थित एन्फा कम्प्लेक्स में भेल खेल में मच्छिन्द्र ब्रिगेड बॉयज क्लब के 2-0 से हरौलक अछि। राष्ट्रीय टीम के पूर्व कप्तान रहि चुकल विराज महर्जन सहित के स्टार खिलाड़ी सब भरल मच्छिन्द्र क्लब दोसर पूर्व कप्तान अनिल गुरुङ के ब्रिगेड बॉयज क्लब के हराब सफल भेल अछि। सप्तरी के विभिन्न विद्यालय के बाल बालिका के सहभागिता रहल 5 महीना लंबा ग्रासरूट फुटबॉल कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। बाल बच्चा सबके स्वास्थ्य अनुशासित सक्षम नागरिक तथा शिक्षा संगे खेलकूद दिस अभिप्रेरित करबाक उद्देश्य से नेपाली सेनाक भीमदलगण आ जिला फुटबॉल संघ के संयुक्त आयोजना में बीतल साम 4 गते से संचालित ग्रास रूट फुटबॉल कार्यक्रम आइ भिनसर सिमसिमे पानी के बीच सम्पन्न भेल अछि। विद्यार्थी सबक पढ़ाई के समय के ध्यान में राखि छुट्टी के दिन सप्ताह के प्रत्येक शनि दिन तालिम संचालन होइत आयल छल। तालिम के क्रम में विभिन्न 8 विद्यालय के 6 से 12 वर्ष उमेर धरि के 297 गोटे बाल बच्चा सब अलग अलग टीम बना कऽ लीग खेल मार्फत आंतरिक प्रतिस्पर्धा समेत करैत आबि रहल छल। अकुपाई टुरी खेल अभियान अंतर्गत आइ खुला मंच के सरसफाई कयल गेल अछि। अभियान के 6म सप्ताह में सफा स्वच्छ खुला मंच कायम करी खुला मंच के फोहर कसिंगर जैरे से उखाड़ के फेंकी नारा सहित सरसफाई कयल गेल अछि। वार्ड अध्यक्ष भाईराम खड़की संबंधित वार्ड अध्यक्ष सबके अपन अपन क्षेत्र में सरसफाई कर मेयर निर्देशन देने देल जेबाक में अभियान के विषय में गलत टिप्पणी कर नहीं मिलबाक धारणा रखलनि अछि। अकुपाई टुरी खेल अभियान अंतर्गत एहिसँ पहिने टुरी खेल के सांस्कृतिक, ऐतिहासिक, सामाजिक तथा राजनीतिक महत्व पर केंद्रित रहि कऽ कार्यक्रम संचालन भेल छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। धनुषा में शक्तिशाली बम विस्फोट में पड़ि कऽ एक परिवार के बाबू बेटा सहित 1 गोटे प्रहरी अधिकृत के समेत मृत्यु और 10 गोटे घायल, 4 गोटे के अवस्था गंभीर। बीतल राति महेंद्रनगर में भेल शक्तिशाली बम विस्फोटन में पड़ि कऽ 3 गोटे के मृत्यु भेल। घटना के लऽ कऽ रघुवीर महासेठ पीड़ित परिवार संग भेंटघाट केलनि। गरीबी के कारण इलाज खर्च बुझाबऽ नहि सकला से अस्पताल में रोकल गेल एकटा सुतकेरी महिला के नवजात बेटी कुपोषण के शिकार। अफगानिस्तानक पूर्वी क्षेत्र में पड़य वाला धाजनी प्रांत में भेल घटना में पड़ि कऽ 23 सुरक्षाकर्मी के मृत्यु। आ सप्तरी के विभिन्न विद्यालय के बाल बालिका के सहभागिता भ रहल 5 महीना लंबा ग्रासरूट फुटबॉल कार्यक्रम संपन्न। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।